बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत स्वागत। हमरा लोकनि बहुत बेर एहि बातके जानैके प्रयास करै छी कि वस्तुतः पवित्र वचन अछि की। मनुख एहि जातिके बुझबाक लेल, एहि बातक बुझबाक लेल, एहि बातक समझबाक लेल बहुत कालसँ, बहुत बरखसँ प्रयास कऽ रहल छथि। हम तऽ कहब कि एखनो मनुख प्रयासरत छथि कि कोना कऽ हमरा लोकनि परमेश्वरक लगमे पहुँची आ कोना हुनका लगमे हमरा लोकनि आबि सकलहुँ हेँ। ई कोनो नव गप नहि थिक, बहुत समयसँ, बहुत कालसँ ई बात भऽ रहल अछि आ मनुख प्रयास कऽ रहल छथि कि हम कोना हुनका लगमे आबी। हम आजुक दिन एहि बातक बुझबाक लेल पवित्र वचनसँ, अर्थात पवित्र पोथी बाइबलक वचनसँ किछु बातक देखब आ तकरा बुझबाके प्रयास करब। एहिठाम देखैत छी पतरस के पहिल पत्री आ तकर 3 अध्याय के 18 पद में, तकरा बाद यूहन्ना के सुसमाचार तकर 3 अध्याय आ तकर 16 पद में, तकरा बाद यशायाह के पोथी तकर 5 अध्याय तकर 3 पद से लऽ कऽ 6 पद में, आ तकरा बाद मत्ती रचित सुसमाचार तकर 11 अध्याय तकर 22 आ 23 पद में। अहाँ 24 पद के देख सकलहुँ हेँ। एहिठाम पवित्र वचनक विषय में सिखाओल गेल अछि। जँ अहाँ पुरना नियमक दिस जाइत छी तऽ अहाँ देखैत छी यहोशू के पत्री में, यहोशू के पोथी में, यहोशू के पोथी जे अछि ओहि पोथी के 1 अध्याय में आ तकर 7, 8, 9 पद में लिखल गेल अछि कि अहाँ कहियो परमेश्वर के वचन सँ अपन मनोके एम्हर ओम्हर नहि लऽ जायब, किएक तऽ वएह वचन अर्थात परमेश्वरक वचन मनुख जाति के उद्धार कऽ सकैत छथि, आर दोसर कोनो उपाय नहि थिक। जँ अहाँ नवका नियमक दिस आबैत छी तऽ लिखल गेल अछि कि स्वर्गक नीचाँमे आ धरतीके ऊपरमे आर दोसर कोनो आ दोसर केओ नहि छथि जे अहाँके उद्धार कऽ सकैत छथि। अर्थात वचन, वचन आ वचन। तऽ वचन की अछि? पवित्रता, पवित्रता आ पवित्रता। आब अहाँ कहबै कि यौ अतेक पवित्र की मनुख रहि सकैत छथि? पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि जँ अहाँ अपन जिंदगीके हुनका हाथमे समर्पित कऽ देबनि तऽ ई सामर्थ्य परमेश्वर पिता अहाँके दऽ देता है आर एहि काजक अहाँ कऽ सकलहुँ हेँ। अर्थात ई गप अहाँके जिंदगीमे सफल भऽ सकैछ। मुदा ई कोना हैत जहन अहाँ परमेश्वरक संगे चलनाइ आरम्भ कऽ देबै। जहन अहाँ हुनका संगे चलनाइ आरम्भ कऽ देलहुँ हेँ तऽ ई गप, ई बात निश्चित रूपेण भऽ सकैछ, मुदा अन्यथा नहि हैत। यशायाह अपन पोथीमे बड विनम्रतासँ, विनम्र भावसँ बाजि रहल छथि कि हे प्रभु, हम एहिठाम ठाढ़ छी, हमरा पठा दिअ, किएक तऽ हम अहाँके काज करऽ चाहै छी। ताहि दुआरे पवित्र पोथीके बहुत विद्वान लोकनि यशायाहके पोथीके 5 सुसमाचारके संज्ञा देने छथि। ओ कहैत छथिन कि यशायाह अपन पोथीमे प्रभुके दर्शनमे हुनका लगमे आबिकऽ एहि सबटा बातके सीखिकऽ हमरा सब गोटेके लेल लिखने छथि। एहिमे हुनक हाथ नहि छनि, मुदा एहिमे परमेश्वर पिताके हाथ छनि, जतऽ परमेश्वर पिता एहि बातके देखिकऽ गप करै छथिन। एहिठाम हमरा सब मनुखके ओहि विधानके देखै छी जाहि विधानमे मनुख स्वयंके आनैत छथि आ लऽ जाइत छथि। जेनाकि गाममे हमरा लोकनि एकटा कहावतके कहै छी कि यौ केतबो करब अहाँ एम्हर ओम्हर, मुदा धर्मक काजसँ कहियो अहाँ स्वयंके फरक नहि करियौ। एक गोटे हमरा कहै छलखिन बेर बेर कि धर्म करैत जँ होइत अहाँके हानि, तैयो नहि छोड़ब धर्मक काम। जँ अहाँ प्रभुके कारणे किछु कष्टो उठा रहलहुँ हेँ, तकलीफो उठा रहलहुँ हेँ, तऽ अहाँ उठाबैत रहू। एहि बातसँ अहाँके आशीष भेटत, एहि बातसँ अहाँके ज्ञान भेटत, एहि बातसँ पवित्र वचनके शिक्षा भेटत, किएक तऽ प्रभु चाहैत छैक सदिखन हर परिस्थितिमे अहाँ पवित्र बनल रहू। निर्गमनाके पोथीके जहन अहाँ देखै छी, निर्गमनाके पोथीमे एहि बातके लिखल गेल अछि, जेना हम पवित्र छी अहाँ वही तरह पवित्र बनल रहू। प्रभुके इच्छा पूर्ण हुए अहाँके जिंदगीसँ।